हम कते दिन से कहै छी माय बाबूजी के अलग कऽ दियौ। यौ काल्हि बरसाइत पाबनि छै, हमर सब बहिना जाय 5000 वाला साड़ी अनै लए, तऽ हमरो दिअ 5000 रुपया, हमहूँ जाइ छी 5000 वाला साड़ी अनै लए। अहाँ 5000 के साड़ी लेबै और हमरा ले? अरे अहाँ की करबै शर्ट लऽ कऽ, ओ जे मेरून कलर वाला शर्ट है ओ धो के आयरन कऽ देने छी, उएह पहिन लेब। और जल्दी लाउ 5000 रुपया, हमरा लेट होइ छै। अरे अचानक 5000 रुपया हम कतऽ से लेबै? अखन 5 दिन छै दरमाहा उठै में, 5 दिन के बाद दरमाहा उठतै तऽ लऽ लेब। आइयो पाबनि छै काल्हि और हम साड़ी लेबै 5 दिन के बाद। आइयो एते पाइ कमाइ छियै तैयो अहाँ लग एकोटा रुपया नहि बचे है। अरे तऽ एहिमे हमर कोन गलती छै? 18-18 घंटा काम करै छियै हम तऽ कमाइते छियै कि नहि? कमा कऽ लबै छियै तऽ घर परिवार में खर्चा, फेर बच्चा सबके पढ़ाई लिखाई के खर्चा, फेर माय बाबूजी के दवाई, सबटा तऽ हम करिए रहल छी। हम की करिए से बताउ। अरे घर के खर्चा में नहि, कहियो ने मम्मी पापा के दवाई में सबटा पाइ चलि जाइए। एनाहिते जे चलैत रहत ने तऽ कहियो ने कुछ कऽ पायब। कते दिन से कहै छी माय बाबू के भीन कऽ दियौ, से हमर बातो सुनी तब ने, खाली दवाई में पाइ बुकैत रहू। देखियौ संजीला, माय बाबूजी के तबियत खराब रहै छै तऽ हमरे ने दवाई करबऽ पड़तै। पाइ दुआरे माय बाबूजी के छोड़ि नहि ने सकै छियै। भगवान पर भरोसा राखू, सब ठीक भऽ जेतै। भगवान भरोसे बैठला से कुछो ठीक होय वाला नहीं है, कुछ अपनो दिमाग लगाबऽ पड़ै छै। हम कते दिन से कहै छी माय बाबूजी के अलग कऽ दियौ। अरे जते पाइ मम्मी पापा के दवाई में जे लगबै छियै ओकरा जे अलग कऽ देबै तऽ ओते पाइ तऽ बचबे ने करत। हँ ई बात अहाँ सही कहै छी। रुकू हमरा कनि फोन लगबऽ दिअ।